अहाँक हिया जे भऽ गेल पाथर जान जान भेल बिनु अर्थक आखर। अहाँक हिय जे भऽ गेल पाथर जान भेल बिनु अर्थक आखर। सुनै छियै एकटा गीत के कते सुन्दर अंतरा हम लिखलहुँ हेँ। की सुनिए? हम अहाँके भोरे कहलहुँ घरक सामान सब किछु अनबाक छै, से अहाँके ध्यान नहि अछि कनि, आ कॉपी कलम लऽ कऽ बैस जाइ छी। की भेटैए गीत लिख कऽ? आ कते टाके फोटो रहै अहाँके पोस्टर पर? आ नाम पावर वाला चश्मा लगा कऽ ककरो देखाई नहि देतै। एहिसँ बढ़िआँ हमरा पर किछु लिखू, प्रशंसो करब आ नामो लेब। गीत लिखलासँ एक तरफ तऽ मिथिला मैथिली आगाँ बढ़ै छै आ दोसर तरफ समाजमे प्रतिष्ठा भेटै छै। यौ मैथिली आगाँ बढ़ै छै ने? अगर गीत आ गीतकारसँ भाषा समाज आगाँ बढ़तै तऽ अखन मिथिला समाजमे एते गोबर छत्ता जकाँ गीतकार भऽ गेल छै ने कि मिथिला समाज लंदनोसँ आगाँ रहितै। आ जतऽ तक बात सम्मानक छै तऽ अहाँके एकटा गीत लेल गायक सबके 50 बेर फोन करऽ पड़ैया, हाथ पैर जोड़ऽ पड़ैया, तखन जाकऽ ओ सब एकटा गीत गाबि कऽ अहाँ पर उपकार कऽ दै छथि। अहाँ बैस कऽ लिखैत रहू, हमरा बड़ काज अछि। बात के किए एते धरै छी अहाँ, बात के किए एते धरै छी अहाँ, सदिखन केवल लड़ै छी अहाँ, सदिखन केवल लड़ै छी अहाँ। किछु बाजि रहल छियै? नहि। मोने मोने तऽ जरूर किछु बाजि रहल छियै। अहाँके अपन करनी दुआरे हम अहाँसँ लड़ैत रहै छी।